हेलो फ्रेंड नमस्कार, हम गीतकार इंद्रदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। ताहिके दिन लऽ कऽ आबि गेल छी, मैथिलीमे सुन्दर सन गीत अछि और बहुत बढ़िआँ छै। सैड सॉन्ग अछि, इमोशनल गीत अछि और ई गीत जे अछि शुद्ध जे मैथिलीमे होइ छै गीत, वएह तरहके हम गीत लिखने छी। सैड सॉन्ग अछि, इमोशनल सॉन्ग अछि और जरूर एहि गीतके अहाँ सब आनन्द उठायब। और एहि चैनल पर अगर केओ नया छी तऽ जरूर एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ लेब और दोस्तके फ्रेंडके हर जगह एहि लिंकके अहाँ सब फैला देबै और सब्सक्राइब किया लेब, ताकि हम कोनो भी वीडियो डाली तऽ अहाँ सब पर सबसँ पहिल जे नोटिफिकेशन पहुँच जायत। तऽ अब अहाँ सबके मैटर सुना रहल छी। देखिए आपका ये मुखड़ा है, बहुत अच्छा है। इसका जो म्यूजिक है, तेरे संग प्यार में नहीं जीना, तो आप सभी का पोस्टर दिखता होगा और बहुत अच्छा सॉन्ग है जो आप सभी ने सुना होगा। तो आइए देखिए इस तरह का है। किया हमरा संगे नहिया तोड़ि लेलहुँ ये, किया हमरा संगे रिश्ता तोड़ि लेलहुँ ये, कहमी की भेल यहाँ नहीं कहलहुँ ये, किया हमरा संगे नहिया तोड़ि लेलहुँ ये, हो किया हमरा संगे रिश्ता तोड़ि लेलहुँ ये, कमी की भेल अहाँ नहीं कहलहुँ ये, किया हमरा संगे रिश्ता तोड़ि लेलहुँ ये। और चलू, हमरा पूरा आशा उम्मीद अछि जे कि गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत और जरूर नीक लागत। बहुत बढ़िआँ गीत छै और केओके चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी। शुद्ध मैथिलीमे गीत छै, एकर म्यूजिक भी बहुत अच्छा छै, धीमी म्यूजिक छै और एकर ट्रैक भी बहुत अच्छा बनतै और नो कॉपीराइट एहि ट्रैकमे बनि सकै छै, कियाकि हिन्दी गाना पर छै। और नेक्स्ट वीडियोके लेल अहाँ सब तैयार रहू और तत्कालके लेल बाय।